आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 20 अध्याय के 11 पद सँ लऽ कऽ 15 पद धरि के अध्ययन करब। तहन आजुक अध्ययनक आरंभ आउ हमरा सब एहि 20 अध्याय के 11 पद के पढ़ि कऽ आरंभ करब। तहन एहि बातक शीर्षक कने हमरा लोकनि देखी, पैघ श्वेत सिंहासन आर अंतिम न्याय। आ फेर हम एकटा पैघ श्वेत सिंहासन और हुनका जे ओकरा ऊपर बैसल अछि देखलाह। हुनका सन्मुख में धरती आ सरंग भागि गेल आर हुनका लेल जगह नहि भेटलनि। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। पैघ श्वेत सिंहासन अछि मनुखक गलती सँ, तकरा सामान्य न्याय कहलनि। ई किछु विचार में सामान्य न्याय अछि जहन समस्त प्रजातिक लोग उठताह, दोसर गप में जहन समस्त प्रजातिक लोग जी उठता आर हुनक न्याय होइतनि। ई सब जे बचावल गेल छथि, जे सब प्रथम पुनरुत्थानो में जी उठताह, एतऽ धरि जे महाकलेशक संत सब सेहो प्रथम पुनरुत्थान में जी उठतथि। ई तऽ दोसर पुनरुत्थान अछि जाहि मे हरायल लोक जी उठताह, जाहि सँ हुनक काजक समीक्षा कयल जाय आर हुनका ओहि तरह प्रतिफल देवल जेतेक। ई हुनक उद्धार सँ संबंधित छनि। एकटा मनुख अपन मृत्युक सज्जा पर सँ हमरा कहलनि, अहाँके हमरा संगे भविष्यक विषय मे कथा नहि करबाक अछि। हम तऽ अपन मौका के लेब, अर्थात हम विश्वास करैत छी जे ई बात तऽ हमरा संगे होयबेटा करत। ओ हिसाब किताब अपन धर्म पिताक संगे करताह। हमरा अपन काजक आ काजकलापक राख दिअ। हम कहलियनि, अहाँ बड सही छी। ओ अहाँक काजक अनुसार अहाँक प्रतिफल देताह, एहिमे संदेह नहि, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि। आजुक अनुसार आ काजक अनुसार अहाँक प्रतिफल परमेश्वर देबऽ जा रहल छथि। आर यैह तऽ ओ कहैत छथि जे ओ किछु काज करऽ जा रहल छथि, मुदा हमरा लग मे अहाँक लेल समाद अछि। ओहि न्यायक लग मे केओ बचावल नहि रहता, अर्थात ओहि न्याय से केओ बचल नहि रहता आ केओ बचावल सेहो नहि जा सकैत छथि, किएक तऽ अहाँ अपन काजक द्वारे नहि बचावल जायब। आ जहन अहाँ श्वेत इजोतक सन्मुख में परमेश्वरक सन्मुख में उपस्थित होयब, अहाँक कैल किछु काज बड छोट देखाइ पड़त आ ओहि बातक किछु महत्व ओहिठाम नहि रहत। एक दोसर दिन हम नाइत एकटा बड नीक फूलक गुच्छा लऽ कऽ अपन नानीक लग में लऽ जगनलाह। ओ हुनका देलनि। ओ ई नीक फूलक लऽ कऽ अपन नाइत के धन्यवाद देलनि कि बहुत बहुत धन्यवाद, हमरा नीक एकटा फूलक गुच्छा के देलहुँ हेँ। आ जहन हम ओहि दृश्य में देखैत छी, हम किछु मदद नहि कऽ सकैत छी, मुदा हम मुस्कुराबैत हंसैत ओहि बातक देखैत रहै छी। मुदा हम तहन लागले एहि बातक पहचान करैत छी जहन ई छोट छोट नेन्हा सब अपन अपन फूलक गुच्छा के लऽ कऽ मसीह के सन्मुख में ठाढ़ रहता है, तऽ ई कतेक नीक हृदय आ कतेक नीक हृदय विदारक दृश्य होइत, अर्थात कतेक नीक पवित्र पावन दृश्य होइत। हुनका सभक सन्मुख में जे पहिने तिरस्कृत कयल गेल छलाह, ओ सब सोचता जे ओ तऽ ठीक नानिएक तरह रहतैत आ जे हुनक माथा के स्पर्श कऽ कऽ हुनका बाजतैन, अहाँ कतेक नीक नेन्हा छलहुँ हेँ आ कतेक नीक अहाँ नेन्हा छी। हमर मित्रवर, ई बड सलोना अछि आर ई बड गंभीर सेहो अछि। हुनक आगाँ में ठाढ़ होबाक लेल ओ अहाँक उद्धारकर्ता के रूप में आवश्यकता छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि हुनका सन्मुख में ठाढ़ होयबाक लेल अहाँक एकटा उद्धारकर्ता के रूप में हुनक आवश्यकता छनि। अहाँक मसीह के धियापुता के वस्त्र पहिरबाक अछि, तकर जरूरत अछि कि अहाँ नहि जानै छी जे एहि बातक बिनु हमरा सब पापी छी आ हरायल छी, किएक तऽ जँ मसीह नहि छथि तऽ हमरा लोकनि हरायल छी कहें। हमरा सब तऽ एक दोसरा सँ स्वयं के तुलना करै छी। हम तऽ ठीक अमुक आदमी जकाँ नीक छी जते कि ओ नीक छथि। जी हाँ, ई तऽ ठीक अछि, अहाँ छी, मुदा अहाँक अमुक आदमी के विषय में जानबाक जरूरत अछि, किएक तऽ अहाँ हुनक तुलना स्वयं से कऽ रहलहुँ हेँ। की अहाँक मालूम अछि कि हुनक निजी जिंदगी कोन तरहक छनि? ई तऽ सामुएल जेना सब सलाह ओ कहलनि, प्रत्येक मनुख अपन विषय में जानैत छथि, मुदा ई आन लोकक नहि बताओल जाइत अछि। अहाँ तऽ अपन विषय में जानैत छी, की अहाँ नहि जानैत छी? अहाँ ओहि सबटा बातक जानैत छी जे अहाँ झाँपि कऽ लुका कऽ राखलहुँ हेँ, वा कोनो बातक जे अहाँ झाँप तोप कऽ कयलहुँ हेँ। मनुख बहुत बात झाँप तोपि कऽ करैत छथि जकरा विषय में बड कम लोक जानैत छथिन। जाहि बातक अहाँ संसारक नहि बताउ वा बताबऽ नहि चाहैत छी, मुदा प्रभु यीशु मसीह ओहि सबटा बातक एहि न्यायक लग में अनलाह। जहन अहाँ अपन छोटटा फूलक गुच्छा के हुनका लग में आनि कऽ ठाढ़ रहब, अर्थात अपन हाथ में एकटा छोटटा फूलक नीक गुच्छा के लऽ कऽ हुनका सन्मुख में, अर्थात यीशु के सन्मुख में ठाढ़ रहब, ओ अहाँक विषय में बताबऽ जा रहल छथि। हमर मित्रवर, आजुक दिन में अहाँक लेल एकटा उद्धारकर्ता के आवश्यकता अछि। एहि परम आवश्यकता के सिखबाक जरूरत अछि, समझबाक जरूरत अछि। ई तऽ ओ पैघ श्वेत सिंहासन थिक और एहि सिंहासनक पवित्रता के प्रकट कयल गेल अछि। और एहिमे धरती और स्वर्ग दुनू के पवित्रता शामिल अछि और हुनक चेहरा सन्मुख सँ धरती के स्वर्ग में आबैत अछि, अर्थात समा गेल अछि। अपन पोथी में प्रभु के एकटा दास एहि घटना के संबंध में कहैत छथि। बड स्वाभाविक अभिव्यक्ति में ई बातक बताओल गेल अछि जे धरती के आ स्वर्गक हुनका सन्मुख में परायल एहि बातक देखबाक जरूरत थिक। मुदा अब नव धरती के सरंग आबि जाबैत अछि, अर्थात आबि गेल अछि। अध्याय 21 आ तकर 1 पद में अहाँ एहि बातक अभिव्यक्ति के देखैत छी। ओहिठाम एहि बातक बतावल गेल अछि जतय यूहन्ना देखैत छथि जे नव धरती आ नव यरूशलेम, पुरना धरती आ पुरान यरूशलेम बदल जाइत अछि, किएक तऽ प्रथम धरती आ प्रथम स्वर्ग अब नहि रहत। आब जे ओहि सिंहासन पर बैसल छथि ओ प्रभु यीशु मसीह थिकाह। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 5 अध्याय आ तकर 22 पद में, 26 पद में आ 29 पद में अहाँ कने बातक देख सकलहुँ हैं। पिता केकरो न्याय नहि करैत छथि, मुदा न्याय करबाक समस्त काज पुतक सौंप देवल गेल छनि। किएक तऽ जाहि रीति सँ पिता अपना आप में जिंदगी राखैत छथि, ओहि रीति सँ ओ पुतोक सेहो एहि अधिकारक दऽ देने छथि जे ओ अपना आप में जिंदगी राखैत, मुदा हुनका तऽ न्याय करबाक अधिकार दऽ देने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यूहन्ना रचित सुसमाचार में देख रहलहुँ हैं। एहि दुआरे जे ओ मनुखक पुत छथि, एतद अचंभा नहि करियौक, किएक तो काल आबि रहल अछि जे जतेक लोक कब्बर में छथि ओ हुनक शब्द सुनि कऽ निकल जेताह, आ जे भलाई कयने छथि ओ जिंदगीक पुनरुत्थानक लेल जी उठताह, आ जे बुराई कयने छथि ओ दंडक पुनरुत्थानक लेल जी उठताह। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 5 अध्याय तकर 26 पद सँ लऽ कऽ 29 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं, पढ़ि सकलहुँ हैं। परमेश्वरक काज की छनि? ओ अछि जे हुनका ऊपर विश्वास करू आ तहन ओ न्याय देखताह। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 6 अध्याय के 29 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक काज ई अछि जे अहाँ हुनका ऊपर विश्वास करियौक जे हुनका पठौने छथि। बस मनुखक काज इएह छनि आ परमेश्वरक काज इएह छनि। एहिठाम दुनू बातक बड स्पष्टताक साथ बखान कयल गेल अछि। एहन कोनो बात नहि थिक कि जाहि बातक पवित्र पोथी लुका कऽ वा झाँप तोपि कऽ कहैत अछि। आ जे प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि ओ जिंदगी के पुनरुत्थानक लेल जी उठताह, आ ई तऽ प्रथम पुनरुत्थान अछि। आ जे बुराई कयने छथि ओ दंडक पुनरुत्थानक लेल जी उठताह, और यह तऽ पैघ श्वेत सिंहासनक न्याय थिक। आ फेरो हम एकटा छोट आ पैघ आ सब मुअल लोकक सिंहासनक सन्मुख में ठाढ़ देखलहुँ हैं, और पोथी खोलैत गेल, अर्थात ओहिठाम पोथी खोलल गेल, आर फेरो एकटा और पोथी के खोलल गेल, अर्थात जिंदगीक पोथी के। आर जेना कि ओहि पोथी में लिखल गेल छल ओही तरह हुनक काजक अनुसार मुअल लोकक न्याय कयल गेलनि। आ समुद्र में ओहि मुअला सभक जे ओहि में छलाह दऽ देलनि, आर मृत्यु अधलोक में ओहि मुअल लोकक जे ओहि में छलाह ओ दऽ देलनि। एहि बातक एहिठाम देखाओल गेल अछि। तकरा बाद 13 पदक आखिरी प्रभाग में न लिखल गेल अछि, आर ओहि में सँ प्रत्येक वन कागजक अनुसार हुनका सभक न्याय कयल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 12 आ 13 पद में देखैत छी। हमर मित्रवर, अहाँ ओहिठाम बड साफ साफ विवेचना के देखब आ पायब, अर्थात एहि न्यायिक प्रक्रिया के पायब। अहाँके जिंदगी तऽ टेप पर अछि और प्रभु यीशु मसीह टेप थिकाह, आ जहन ओ पुनः एकटा घुमा कऽ बजौताह, अहाँ एहि बातक सुनि पायब, और यह बात अहाँके बड़ नीक सुनाई नहि देत। कोनो तरह अहाँके नीक नहि लागत कि अहाँ परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ होयबाक लेल तैयार थिकहुँ हैं और हुनका अपन जिंदगी के टेप बजाबऽ दियौन। हमर विचार अछि जे ई बातक बड बा हुनका देख दियौ, किएक तऽ हुनक काज दूरदर्शनक पर्दाक जकाँ छनि, किएक तऽ कोनो दृश्य के लुकाक नहि राखतैत, ओना समस्त दृश्य के ओ मनुखक सन्मुख में दृश्य कऽ देतनि आ ओ स्वयं के एहिठाम ओहि दृश्य में आनि कऽ देखौताह कि देखियौ कि अहाँक काज केहन थिक। की अहाँ सोचैत छी जे अहाँक जिंदगी के परीक्षा के भेल सफल भेल अछि। दोसर रूपे की अहाँ ई सोचै छी जे अहाँक जिंदगीक परीक्षा में अहाँ सफल भऽ गेलहुँ हे? हम तऽ अहाँक विषय में नहि जानैत छी, मुदा हम तऽ ई नहि बाजि सकलहुँ हेँ वा नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु के हुनक अनुग्रह के लेल धन्यवाद दियौक, किएक तऽ अहाँ हुनक अनुग्रह के कारणे बचाओल गेलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वरक मधुर वचन, पवित्र वचन, शक्तिशाली वचन, जीवित वचन एहि बात तक कहैत अछि कि प्रभु के धन्यवाद दियौन, किएक तऽ अहाँ हुनक अनुग्रह के कारणे बचाओल गेलहुँ हेँ। इफिसियोक पोथी 2 अध्याय तकर 8 पद में एहि बातक बताओल गेल अछि, किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहे सँ अहाँक उद्धार भेल अछि, आर ई अहाँक दिस सँ नहि, मुदा ई तऽ परमेश्वरक दान अछि। इफिसियोक पोथी 2 अध्याय तकर 8 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। मृतक लोकक एहिठाम छोट आ पैघ में वर्गीकृत कयल गेल छनि। ओ सब केओ हटायल छथि, ओ सब केओ हरायल छथि, मुदा ओहि में सँ किछु नाम जिंदगी के पोथी में लिखल गेल अछि। अर्थात ओहि हरायल लोक में सँ, हटायल लोक में सँ किछु लोकक नाम जिंदगी के पोथी में वर्णित छैक। ओ सब नहि ओ उद्धारक लेल मसीह के लग में नहि घुरि कऽ अयलाह। प्रभु यीशु मसीह कहैत छथिन, हुनक काल में केओ नहि अयलाह। एहि बातक बड चिंतनीय अवस्था में मनुखक अनैत अछि। हमरा बा अहाँक एहि बातक लेल सम्हरि कऽ रहबाक अछि कि हमरा बा अहाँक कारणे प्रभु के दिस सँ नहि, मुदा अहींक अपन पापक कारणे, हमर अपन पापक कारणे हमरा सब स्वयं चिंतनीय अवस्था में आबि जाइत छी। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 40 पदक कने देखियौक। एहिके बादो अहाँ जिंदगी पाबऽ के लेल हमरा लग में नहि आबऽ चाहैत छी। एहिठाम देखियौ बड स्पष्टता में मनुखक हृदय के अवस्था के अभिव्यक्त कयल गेल अछि। एहिठाम वचन कहैत अछि कि एहिके बादो अहाँ जिंदगी पाबऽ के लेल हमरा लग में नहि आबऽ चाहैत छी। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 40 पद। ई लोक सब हुनक सिंहासनक सन्मुख में ठाढ़ छलाह, ओ सब नहि अयलाह। ई सब तऽ ओहि पोथी में अछि जाहि में प्रत्येक लोकक व्यक्तिगत जिंदगी के विषय में लिखल गेल छनि, हुनका और हुनक काजक विषय में लिखल गेल छनि। दोसर कुरिन्थियों पोथी 5 अध्याय के 10 पद में एहि बातक कहल जाइत अछि, महान श्वेत सिंहासनक न्याय हरायल लोकक न्याय कहल जाइत अछि, किएक तऽ केओ अपन काजक अनुसार ई नहि बाजि सकैत छथि कि हमर उद्धार हमर नीक कर्मक कारणे भेल अछि। आ समुद्र मृतक लोकक दऽ देने रहैक जे ओहिमे छल, आ परमेश्वरक एहि बात सँ किछु लेनाइ देनाइ नहि छनि। ओ एहि बातक न्यायक लेल आगाँ जाइत छथि। ध्यान दियौ, मृत्यु आ अधलोक आगि के झील में डालल गेल। ई आगि के झील दोसर मृत्यु छल, आ जेकरा अर्थात आ जेकर केकरो नाम जिंदगी के पोथी में लिखल नहि भेटलनि, ओ आगि के झील में डालल गेलाह। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 14 आ 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। प्रभु के एकटा महान दास अपन व्यक्ति में एहि अनुवाद के कहैत छथि, आ हुनका सभक आगि के झील में धकेल देबल गेलनि। बड अर्थात अनुवादक नवा नियम में ई तऽ एहन मृतक लोकक स्थानक विषय में बाजल गेल अछि जे देखाई नहि दैत अछि। स्वर्ग और शांतिक स्थान, एहि बातक अहाँ देख सकैत छी लूकाक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय के 19 पद सँ लऽ कऽ 31 पद में। स्वर्ग तऽ ओहि काल में खाली भऽ जेतैक, अर्थात खाली भऽ जाइत अछि जहन मसीह यीशु ओहिठाम सँ धरती पर आबि जाइत छथि, आ जहन ओ नव नियमक विश्वासी के अनबाक लेल जेताह। इफिसियो पोथी 4 अध्याय तकर 8 पद सँ लऽ कऽ 10 पद में अहाँ एहि बातक अभिव्यक्ति के देख सकलहुँ हेँ। एतद ओ कहैत छथि जे ओ ऊँचा पर चढ़ला आर बंदी के बान्हि कऽ लऽ गेलाह और मनुखक दान देलनि। हुनक चढ़ला सँ और हुनक पावल जाइत अछि मात्र ई कि जे ओ धरती के निचलका स्थान में उतरि सेहो गेलाह, और जे उतरि गेला ओ तऽ वएह छथि जे समस्त सरंग सँ ऊपर चढ़ि सेहो गेलाह, जे सब किछु परिपूर्ण करथि। मसीह दूटा काजक कयलथि। ओ एहिठाम मनुखक अहाँ बाजि सकैत छी हुनका एकटा दानक रूप में देवल गेलनि, आ ओ अपना संगे पुरना नियमक संत सबके स्वर्गीय स्थान में लऽ के गेलाह जे सब मसीह के लेल मरि गेल रहथि, अर्थात जे सब अपन अपन प्राण मसीह यीशु के लेल त्यागने रहैत देने रहैत। ओ स्थान स्वर्गीय स्थान कहाबैत अछि, जाहि बातक हमरा लोकनि अंग्रेजी में पैराडाइज कहैत छी। मुदा टॉर्मेंट स्थान वएह अछि जकरा उत्पीड़नक स्थान कहल जाइत अछि। आ स्थानक विषय में सेहो पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि जे न्यायक स्थानक समा दैत अछि आ ओ सब न्यायक गमा दैत अछि। हमरा सभक एहिठाम बताओल गेल अछि जे ओ सब तऽ अधिक अर्थात अधिक संख्या में रहैत आर ओ सबके आगी के झील में डालल गेल रहे आ जे दोसर मृत्यु अछि, जेना कि हमरा लोकनि पवित्र पोथी में देखलहुं हैं कि दोसर मृत्यु छल। प्रभु सेहो एहि बातक कहैत छथि, बाहरी अन्हारक हमरा सभक विश्वास करैत छी जे ई सबटा बात तऽ चिन्हक अछि जे शाब्दिक सँ अगला गिरल बातक बताबैत अछि। अहाँ देख सकैत छी एहि बातक कोन तरह ओहिठाम बताओल गेल अछि। एकटा चित्र रेखा खींच कऽ अहाँ एहि बातक बता सकलहुँ हैं कि स्वर्ग में जाय के बाट आ तकरा बाद जतऽ ओ स्वर्ग में एकटा स्थान रहतैक जतऽ मनुख के ओहि बातक लेल कष्ट देवल जेतनि जे काज ओ केने छथि, अर्थात उत्पीड़न देबय वला स्थान। मनुख जे काज केने छथि ओहि काजक अनुसार हुनका संगे न्याय कयल जेतनि। आगे के बाह्य अन्हारपन ई तऽ परमेश्वर सँ आंतरिक विद्रोह थिक, किएक तऽ मृत्युक अर्थ अलगाव होइत अछि। ध्यान दियौक, मृत्युक वास्तविक अर्थ अलगाव होइत अछि। मृत्यु जे अंतिम भयावह दुश्मन मनुखक छनि ओ अंत में दृश्य में हटावल जेताह अर्थात हटावल जाइत छथि। आब ओ ई नहि कहताह आदम में तऽ सब किछु मुहतेक, अर्थात आदम में सब मरताह। देखियौ पहिल कुरिन्थियों पोथी 15 अध्याय आ तकर 22 पद के। एहि संदर्भ में मृत्यु के निजीकरण कयल गेल अछि, किएक कि मनुखक बड पैघ दुश्मन अछि। पुरना नियम में हमरा सब पढ़ै छी होशेक पोथी तकर 13 अध्याय के पद 14 में, हम हुनका अधलोकक बस में छोड़ा लेब आर मृत्यु सँ ओकरा छुटकारा देब। हे मृत्यु, अहाँक आब मरबाक शक्ति कतऽ रहल? हम पुनः नहि अहाँक पछतायब, अर्थात आब अहाँ पुनः कहियो नहि पछतायब। एहि बातक अहाँ देख सकैत छी होशेक पोथी 13 अध्याय के पद 14 में अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। आर संत पौलुस लिखे छथि, आ जे आखिरी दुश्मन जेकरा कि नष्ट कयल जाइत अछि ओ मृत्यु अछि। हे मृत्यु, आब अहाँक डंक कतऽ रहल? ध्यान दियौ, एहिठाम संत पौलुस एहि बातक पवित्र पोथीक माध्यम सँ अहाँक सन्मुख में हमरा सन्मुख में राखैत छथि, जाहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियों पोथी तकर 15 अध्याय के 55 पद में देखै छी। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, हे मृत्यु, अब अहाँक डंक कतऽ रहल? हे कब्बर, अब अहाँक विजय कतऽ रहल? नरक जे हरायल लोकक आत्माक स्थान अछि, हुनका सभक नरकक आगि में धऽ देवल जाइत छनि। आब ओ हरायल लोकक नरक में नहि अछि, मुदा अब तऽ ओ सब आगि के झील में अछि। ई तऽ वह स्थान अछि जतऽ शैतान रहैत अछि, अर्थात जंगली पशुक आ झूठा भविष्यवक्ताक स्थान ओहिठाम ओ सब पावल जाइत छथि। हम अवस्था क देख रहल छलहुँ हेँ, तकर अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ। आब आजुक अध्ययनक काल एहिठाम समाप्त होइत अछि। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट होइत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।